दबे पाई नजरिया छुपा के भीख दू। आ दबे ढौअलै हा नजरिया छुपा के हमर दौरा अगर खाली पैहा हो। अधुआ तू दीहा सही से छुपा के अधुआ तू लईहा साहे साहे दोसर रास्ता जो ना सा कैला एक ठाम दू आदमी के देखते तो ढोआ देता तो वैसे चलि जो कनि दूरा जाकर तोरा दे तू ढोआ तो हमरा कहिया हमरा दे तू ढोआ तो हम तोरा कह वही बैठिया कनि आगा जाकर बैठ ना। हे लहरिया लूटे राधा लहरिया लूटे राधा। हे हे ढोआ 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 के बाद जो सार भीख मंगा के सार भी हमरे सब काहे उ लहरिया लूटे राधा लहरिया लूटाए राजा रूहवा पे डाल के लहरिया लहरिया दे दे लूटाए राजा। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह तुम्हें बहुत देगा। हाँ कभी बस के नीचे कभी ट्रक के नीचे। हाँ दे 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 दे। औलाद बालो फूलो फालो। अहाँके केना पता चल हमर राम फूलो है? फूलो है। हाँ गोर लगी गे माय गे ढोआ लाओ ना, यहाँ हमरा से बड़का छै, केना गोर लगै छै? ढोआ लाओ ना। आ आ भीख मंगा छियै। हाँ हम कहली बाबा छियै। ना भीख मंगा छियै। तऽ ढौआ कहाँ खुदरा तऽ हेबे नहीं है। देखो ना देखो ना होते की साय से नुका के ढोआ नहीं रखे छियै। ई हम अपने कमाइ छियै, हम अपने किस्ता में काम करै छी, किस्ता उठबै छी। या 10 रुपया है ले। ला। ला बढ़िया आशीर्वाद दियौ। रे पी रे सुन 10 रुपया दे गोर लगी हम अपने गोर छी का 10 रुपया कहीं भीख दू ना, एकटा जगह दू दूटा भीख मंगा। 10 रुपया भीख दू ना। बाबू दू ना। काम बहुत बढ़िया चलता, गाड़ी बढ़त काम भगवान दया से। आइ खुदरा कहाँ होइ छै? दू ना जे है से दुखियारी का खुदरा यही 20 दुआ रुपया है। है दू ना। औलाद बालो। लो 20 रुपया ला। हे 20 रुपया 20 रुपया हाय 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 ला ला 20 रुपया ला। हमरा 10 रुपया ओकरा 20 रुपया ला है। हमरा लग खुदरा नहीं छै तऽ हम दऽ देली। खुदरा रे छै से बात कथा है। आ वो रे गद्दारी बने छै, गद्दार कहीं के मक्का कहीं के भीख मांगनी कहीं के दिमाग नहीं है। दिमाग अहाँके नहीं है। हाँ हमरा 10 रुपया देलियै ओकरा 20 रुपया देलियै ओके होत अहाँके हैं? केहू तऽ केहू नहीं तऽ हमरे कोई नहीं होती तो ओकरा 20 रुपया कैला हमरा लाओ 20 रुपया। खुदरा नहीं चले 20 रुपया लाओ जल्दी से। क्यों जबरदस्त ए, हाथ में बजर नहीं गिर पड़ल अहाँके है? हाथ में बजर नहीं गिर पड़ल। पैसा देले आशीर्वाद दिए लागी। आशीर्वाद दिया तो एक रंग के ढोआ देबै ना। तो हमरा होते तब ने देबै। होते लाओ ताकू ताकू कतऽ से ताकू? 20 रुपया पागल लाओ। छै आदमी दिमाग नहीं अरे अहाँ सबके। पागल आदमी है भीख मांगनी कहीं के हैं? तो रोटी पर नून जुड़े कोन जुड़े हैं? हमरो सब से भीख मांगी छे। है पागल ए छै तो पागल छे, तो पागल छे मारबो कि राखिन जा केना मुंह को करै पकड़ ला छियै? 10 रुपया ला। है पागल भऽ गेल 20 रुपया हमरो ला भी गाय पर केना गाय पर एना केना ने गाय तो तू दू रंग के भाव के ला के लिया। भीख मंगा छी तऽ भीख मंगा छी कर रहू ना। ना तो तू एक बारी 20 टका दऽ देती दुनू गोरा फाटि लू। तऽ नहीं ला, हमरा साला। लग तऽ गे माय के देखू तऽ। 60 रुपया ला। साग के बेच कहीं के ओ बाबू ए ये केहन आदमी है देखू तऽ। कथी भेलैया? ओकरा 20 रुपया हमरा 10 रुपया कथी है? हमरा लग खुदरा नहीं चलत हम दऽ देली तऽ खुदरा नहीं छले कैला नहीं छले खुला कैला निकल के साग के बेच के मार तो मुँह दऽ देलक। है चुप ले तो चुप ले तो ला 20 रुपया हे, अपन मुँह समारू नहीं तऽ हम आदमी से घूमे तऽ धुलाई खिया ए आदमी आई के गाय पर थूका अहाँ के नाम पर बुझली ना। थूका दू रंग के भेदभाव कर ले। हमरा जाय दे। है ओकरा से बेसी गीत हम गाबै छी, गीत सुना तऽ गीत सुना ला हम नहीं सुना हमरा लग नहीं है। नहीं ढोबा हे बाय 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 तो चेक करै छी। जाय दियौ ना। चेक कर जाय मारबो के भगले भगले तो तू भगला ढोबा ला। या अहाँ हमर घर वाला छी से हमर बैग चेक करब। तऽ ला ना ढोबा ला ना। ना ना घर वाला के रोजी पूंजी सब खत्म होता है। बोला बोला। बोला बोला ला 10 रुपया आरो ला। ए घर वाला के नौकरी छूट जेतै से कहि दै छी। हाँ हमर घर वाला के नौकरी शराब के दे। मैनेजर छियै अहाँ। शराब दऽ देबो। शराब दऽ देबो। घर वाला के टांग टूट जेतौ। घर वाला के टांग टूट जेतौ, ओकरा पेट में कछबी भऽ जेतौ, हाँ। तोरा अपना पेट में अंडरस भऽ जेतौ। ला ढोला डेली सेवा के है 10 रुपया, 10 रुपया कैला वो अहाँके सही लागत, ओकरा हम 20 रुपया देलियै, हमरा के भाई लागत। हैं? मुँह कैला सम्हारतै अहाँके भाई? रुकली कि नहि रुकलियै? अहाँ रुकबै ने? रखबला केने होइ छै? मार तो कि नहि? सार अहाँ सब भीख मंगा छी कि कथी छी? हे भेदभाव, भीख मंगा में भेदभाव कथी के? कथी ओ सही होतै, हम कथी होबै? सुनू ने, हाँ हम कह दै छी, अहाँके 10 रुपया देली, ओकरा 20 रुपया। बौआ अहाँ 5 रुपया दऽ दू, 15 15 रुपया। नहीं, हमरा है। 20 रुपया देलियै अहाँ। धरू ना ये। कतऽ फँसि गेलियै हम, कैला देलियै? तऽ नहि दितियै, नहि छलै ओ कात, हे नहि छलै ओ कात घर में नून पर रोटी में, रोटी में नून तेल जुड़ा के तऽ नहि दितै ढौआ। आ देलकै तऽ 2 रंग के भेदभाव कैला। ओ बा, हमरा लग नहि है तऽ हम कतऽ तऽ से नहि तऽ तू देलही कैला? तू बैग में चेक कर ने। कैला से हम चेक कर अपन ने बैग। कैला, हाँ। गे ई तऽ जबरदस्त अथी है। हे मारबो कि नहि? मार भीख सुखैया मंगा कहीं होई के ई। मार बदले खसा देबो। भगवान के लिख दिया दिया ना। हे, हे, कथी कहला? तऽ देले ढौआ, देखै छा? यौ देखू ने, चलि गेलौ। जते नहि जते मार दूरा देख जल्दी ओकरा। हे कोई ने बाप ने कतऽ बचबा देत? होता हे, बुझलिए? अहाँ सबके देल कोई बाप रे कतऽ बाप, देलक? हमरा के भागले सुखैया कहीं कथी खेला है? खसा देबो हन भीख मंगा। ओकरा देलकै 20 रुपया, हमरा देलकै 10 रुपया। नहि है ओ कात तऽ नहि दितै, कैला देलकै? कथी कोनो सामान लेलकै से? नहि, भीख भीख मांगे है, ओकरा देली 10 रुपया, खुदरा नहि छलै तऽ ओकरा 20 रुपया देली, तऽ हमरा से लड़ै कहै साहब 20 बेटी रुपया नहीं के दू। औकात नहीं रहे तो नहीं दिया चाहे। हे, ओहन बात नहि बाजू। चुप ले तो, है चुप ले तो। हे मार दू तीन थप्पड़ एकरा। देखू सा हाथ देखू सा। भिखारी छै, भिखारी। देखू सा, भिखारी छै तऽ 2 रंग के, 2 रंग के भीख भेदभाव के कैला। मतलब की भेलै? 2 रंग के भेदभाव कैला। भी के मतलब जे अपना खुशी से जे देलकौ से तऽ से देखियौ ने। तऽ से कैला हमरा लग खुश कैला? 10 रुपया आरो मंगा। कथी? 10 रुपया तोही दही। हम दियौ? हाँ, तोही दस दही। है। नहि कमा के धऽ देने है। भिखारी ने हैया जाय हा। दही ने 10 रुपया। हो कि भीख मंगा कहीं एके यार मारबू ने उ देबो। छोट बच्चा है, ओकरा 20 रुपया दैये देलकै। कैला देलकै? या हम गीत गाबै छियै, हमरा सर अभी है, हमर साथी है, तऽ ओकरा 20 रुपया, हमरा 10 रुपया कैला? सार हमरा 20 रुपया दितै ना। जाउ अहाँ सब जाउ, ए भिखारी सब एकरा सबके मुँह नहि लागत। सा तो पचबै छियै। तऽ कथी? तोरा से धरेबो, नाना से धरेबो सा। हमरा से? हाँ। हे मुँह से मारि के बाद सीधे थप्पड़ घीच। सा तू मारही तऽ। यौ एहनो को भीख मंगा भेलै यौ? किया ने गेली, कोन ढंग के है? एहनो को भीख मंगा भेलै? देखियौ तऽ परेशान कऽ के बेकार है। एकरा के के देती है अहाँके एहन चालि पर? सब दै है, तोरे एहन भीख मंगनी नहि दै है। हमरा की बुझाइया, ई भिखारी नहीं, ई सार सब ठक सब है के भिखारी एहन नहीं रहे। सार ओहन ओकर बात- हुलिया दे ई सब रंग तंग लेने छै, पहिन लेने छै, बोलू भिखारी सार छी। ओहन बात बजले ना तऽ सार बुझले। साया शराब पेड़ के दऽ भीख देबो। मांगे। शराब? हाँ। ए शराब देला से कथी? चल चल चल, छोड़ दू। जो हे कौआ शराब ला से बैंक मरी जो है। जहिना जेबे ना तहिना तोहर पाइ बिला जेतौ, तऽ तू फेर कहिहे। मांगे पाइ बिला जेतौ, पेट ने बदल गेल पर तोरा अन्न अन्न के मरबे से कहि दै छियै। होई के आ जना नहि हमरा डर होइ। अन्न अन्न के मरबे तो। के मांगे दै छियै? डर होइया तऽ हे सोना सब हो ने, सेहो दऽ दियौ। ता हे तो जो तो बजै छी तोरा मिरचाइ के लगे है। ले 100 रुपया लियौ, हमरा शराब नहि दियौ। बाप, ओकरा 100 रुपया, हमरा 20 रुपया। दियौ। हाँ? हमरो दियौ 100 रुपया। 1000 रुपया दियौ। नहि तऽ हम गाड़ पढ़ऽ लागब। हाँ, आब भेलै ने? दुनू के भेलै ने? हाँ, आब हम भऽ गोर लागि जाय के बाद कतौ भिखारी भेटत ना हाँ। तऽ हम एना चश्मा लगा लेब हाँ। आ एहिमे अहाँ चलि जायब, लेकिन देबै ना। आ 10 रुपया में बेईमानी कऽ के गेलै, दोसर दिना लेबो। 100 रुपया ओकरो देलकै कते ना। मूर्ख आदमी छलै देखी तऽ। हां, केना ओ केना दऽ दुनू देलकै? चलाकी से ओकरा चुना लगेल की ए जा हे, ए चुना छलै। हाँ। खुशी दान महाकल्या। खुशीदान नहीं, भीख कतऽ से खुशीदान भीख एक बेर होई है, तू सब ठकलिए ओकरा। सा तोरा मिरचाइ के लगे है? मिरचाई लगतै। भगले कि ना भगले? सुना ना। तोरा नहीं औकात, तू नहीं दही ना, जे देबा वाला है दही ना। बात नहीं करे। जो नहीं। ई पिटलक, एकरो पीट तऽ भागि जाइ छी गाँव। हमरा पिटबी र हमरा गाम में के हैं? हाँ, पीट दऽ अपना और भागि जेबै। छोट छे, छोट जिगर। है चल, है निकल ले। जाय। निकल ले जा निकल, निकल भाग जा। हट। भिखारी सार से जबरदस्ती भिखारी। जो सार बहु रह जेतो बुझिया। हाँ। लड़के दिमाग नहीं है सार से, बेवकूफ के, गधा के। कथी कहलिए? नहीं कुछ। कथी कहलिए? बहु रे, कथी कहलिए? भाग जा। हाँ, जे गर्लफ्रेंड छलो ने, अपने जरा भागि जेतो तार देखिए, हमी लऽ के भागि जेबो कहियो। सार सब गेलै ऐसे। जाइ छी ना। दोबारा गांव में नजर नहीं है। सार तोर बाप के लगा हाँ। ले सार देखी जा, रबर के सांप लगे दूसरा के डगरे पीछे। रात दो ना बा ओ औकात नहीं हो सार, ल लेना वो, ल लेना भीख मंगा सा। गलती भगले से मुँह लगाबे के नहीं चाहिए हमरा। मंगा सा कहीं के औकात नहीं रहे त हमर साफ चोरबै छला, ला ला साफ चोरबै छला सा। चल आब दोसर। बुझल? दोसर गाँव चलने तऽ लड़ाइ भऽ जेतै। हाँ। औलाद बालो फूलो फलो।